मिथिला लेखक मंचक वार्षिक अधिवेशन जेम रोड स्थित सीतायन सभागार में डॉक्टर राम भरोस कापड़ी भ्रमर के अध्यक्षता में संपन्न भेल। एकर उद्घाटन रमानंद झा रमन केलनि। रमन जी अपन उद्बोधन में कहलनि जे लेखक सदासँ अपन रचना के माध्यम साहित्य के गतिमान राखै छथि। मैथिली साहित्यकार, मैथिली संस्था और आमजन के बीच एक रूपता नहीं अछि, जे चिंता के विषय अछि। एहि अवसर पर प्रोफेसर उदय शंकर मिश्र कहलनि जे बंगला लेखिका लज्जा नामक उपन्यास के माध्यम व्यवस्था के झकझोरबाक काज केलथि, जे मैथिली क्षेत्र में देखबा में नहीं अबैत अछि। मिथिला में भाषाई स्वाभिमान नहीं अछि। मैथिली के अपमान भेला पर साहित्यकार सड़क पर नहीं आबै छथि। बंधुगण कनि ध्यान देबै, हम अहाँके 2 मिनट के समय लिअ चाहै छी। स्वस्थ भारत और निरोग बिहार बना दिअ के चाहै छी। अहाँके दर्द हो, अहाँके परिवार के दर्द हो, गाँव समाज के दर्द हो, पूरे बिहार के दर्द हो, आँखि दर्द हो, कान दर्द हो, नाक दर्द हो, दांत दर्द हो, पेट दर्द हो, पीठ दर्द हो, रीढ़ दर्द हो, जीभ दर्द हो, जांघ दर्द हो, लोचनी हो, गलगल हो, फोड़ा हो, फुंसी हो, दाद हो, खाज हो, कटल हो, जड़ल हो, फटल हो, फूटल हो, टूटल हो, जुटल हो, हटल हो, सटल हो, खुआबो कहो, पचाबो कहो, सुताबो कहो, जगाबो कहो, उठाबो कहो, बैठाबो कहो, मारा कहो, बिगाड़ा कहो, संहारा कहो, हैजा हो, टुनकी हो, मरकी हो, सरकी हो, डरिया हो, कोलरा हो, जॉन्डिस हो, अपेंडिक्स हो, टिटनेस हो, फिटनेस हो, फिटनेस हो, बर्मा हो, महेश हो, दीवार हो, सलेस हो, मर्द हो चाहे जनाना हो, हर प्रकार के बीमारी के लेल मिथिलांचल एंड कंपनी के हाई एंटीबायोटिक दवाई छै। एक संयम, संयम की छै? ठाव पीढ़ी लगाओ और पलथी मारि के खाओ, बामा हाथ झुलाओ आ दहिना हाथ से खाओ आ माछी के भगाओ आ सब बीमारी से राहत पाओ। स्वस्थ भारत और निरोग बिहार बनाओ। स्वस्थ भारत मिथिलांचल एंड कंपनी। सिरहा में वो आंदोलन आइयो ठीके में कहलखिन जे मधेश के नाम पर भेल रहे। जनकपुर नेपाल रामानंद क्लब पर धरना में हमहूँ रहियै। लेखक मंच के एक दिवसीय अधिवेशन आइ भऽ रहल छै। एहिमे अध्यक्षता केलनि हेँ डॉक्टर राम भरोस कापड़ि भ्रमर, जे काठमांडूसँ अयलाह हेँ, नेपालमे मैथिलीके वरिष्ठ साहित्यकार छथि। एकर उद्घाटन केलनि हेँ डॉक्टर रमन जी, जे पटनासँ अयलै, जे मैथिलीके नमहर आलोचक साहित्यकार छथि। अहाँ मैथिली साहित्यकार एकटा जे अयलाह मधुबनीसँ श्री जगदीश प्रसाद मंडल, जिनका साहित्य अकादमी भारत सरकार द्वारा एहिबेर पुरस्कार भेटलनि हेँ, से छलाह मंचस्थ। ओहिके बाद मंचस्थ छलाह शशिबोध जी साहित्यकार। ओहिके बाद मंचस्थ छलाह अहाँके डॉक्टर कमला चौधरी। ओहिके बाद मंचस्थ छलथि हेँ अहाँ निषाद जी। ई कार्यक्रमके मुख्य उद्देश्य की छै? एहि कार्यक्रमके उद्देश्य छै जे मैथिली और मिथिला क्षेत्रमे जे लेखक छथि, जे साहित्यकार छथि, जे विचारक छथि, ओ अपना साहित्यिक विचारके माध्यमसँ मिथिलाके अहाँके सर्वांगीण विकासके लेल ओ अहाँके सदा जी से अपन लेखनी चलबैत रहै छथि। और अहाँके हुनकर सबके समोर भारतसँ नेपाल तकके साहित्यकारके समोरके लेल ई कार्यक्रम भेलै। आधा दर्जनसँ ऊपर साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त जे छथि अहाँ लोक छथि, आ लगभग आधा दर्जन नेपाली साहित्यकार सेहो छथि। सएह। अपन परिचय दिअ। हमर नाम भेल उदय शंकर मिश्र, हम छी प्रवक्ता मिथिला लेखक मंच दरभंगा।